चले ने जो ने बाजार कली जेबै। गे बाजार तऽ जैतियै, लेकिन देखी। ए तू जो ना। कहलियौ की? हाँ। ठीक छै, बाजार कथी सब लऽ कऽ अयबो? जे मर्जी है तोरा, तू लए लिअ, देखी। पाइ दऽ देलियै एहिमे कऽ? हाँ, सब दए देलियौ, लेकिन सब कुछ सबटा खत्म छौ। सुने, आ तू झाड़ू लगा ले, बर्तन आर माजि लिहे, आ जल्दी जे छै से आ ताबे आटा सानि कऽ रखिहे, आबै छौ। अच्छा, सब कुछ कर लेबो, तू बिंदास रह, तू जो आ हेना सुनी ने। कथी बोल ले। घरमे 100 टा सामान खत्म छौ, भले तू रिक्शा करि कऽ अइह, लेकिन एकोटा सामान नहि बिसरैह। सुन, एकोटा सामान ओ जे लिस्ट बनेने रही से धऽ देलियै? सब दए देने छियै, एते बड़का लिस्ट। सबटा एहिमे कऽ धऽ देलियै हन, तऽ लऽ लेबो, लेकिन एकटा बात कान खोलि कऽ सुनि ले। आँय, कथी? समय साल नीक नहि छै। हँ। देखिहे, कोई अंगना घर नहि आबो आ नहि कतहु जइहे, ओहिना जे छै। ए, समय साल के छोड़ ने, हम नीक छियै तऽ। गे घिबाही वाली जे छै ने, से कनिया बोलै छलै जे देखियौ ये ललमुनिया माय, अहाँ जे छै से दाइके कनि अथी करियौ, देखै छी केना केना आ दिना। सुनी ने। हाँ। तू बिंदास रह, 4-5 घंटा मार्केट में लगा के अइह, बुझली? कोनो टेंशन नहीं छै, हम से तऽ झेल तोरा लेबै। प्रत्येक हमरा जे छै से विश्वास छै। दोसर के जे छै बाल बच्चा देखने छी फल्लाँ जगह, हर समय रोज के सुनै छी, ओहि गाँव में छोरा छोरी एना भऽ गेलै, ओहि गाँव में छोरा छोरी भऽ ओहि लए हेतबी टा ये के देखी जी ने रहैए। कते टाइम भए गेलो, जो ने जल्दी। ठीक छै, हम जाइ छी, अंगने में रही। जो जो जो, अखने में छै। मर। कहि। बौआ, कैला एलियै हमरा आङ्गन? कतार ले आली। कोदारि? हाँ। गे सपना। आय आय। कहलियौ जे कोदारि छै का ओहि अथी लग कोना में, दऽ दही भैया के आ हाँ। कोदारि लऽ लिया के जल्दी चलि जा। हाँ, चलि जेतौ। किया तऽ देखै छियै, हम नहि रहबै तऽ बिना गार्जियन के बेटी लग नहि रहनाइ नहि ठीक होइ छै। आ जल्दी निकलि। कोदारि लाउ। नहि, कोदारि दऽ दही। हम जल्दी चलि। आबै, हाँ, लाबै छियै, जो ने तू। बाप रे, खुलले रहै दियौ ने, कोइ नहि हेतै आब। कोइ नहि छै, कोइ चलि एलै तब? बाक, ई गेट छै ने एना। सुनू ने, की कहै छी अहाँके? बाप रे, हमरा तऽ डरसँ सदमा गेली। देखली बुढ़िया गेली, कोइ नहि छै, चलाबू बस। ऐ, हम कहलियै कोइ नहि छै, बुढ़िया तखनी से बातमे लपटेने रे जाइ रे, मार्केट झाड़ू लगबऽ लागै छै, कखनो कुछो करऽ लागै छै, नहि जानै देखली छियै। ने, आवाज लटपटा गेलै हमर। बाप रे, अहाँ सब पता यऽ, अहाँके बिना हम ने ए, उदास रहै अहाँके छी। बिना नहि, हम ओतऽ व्याकुल भए गेलियै ने। एना, हँ, बोलू ने, बोलू एक। कहलहुँ की? एक एक करि कऽ बोलै छी, बोलू। ई तऽ होने चलू, घर चलू ने। बजर हँ। खसबा। बजर खसबा मे, हँ, बजर खसबा तजर खसबा लागल छियै, एना बर्दाश्त नहि होइ छै, चलू ने जल्दी से ने। अहाँ तऽ हमेशा मतलब कि प्यारके फीलिंग नहि जानै छियै अहाँ, बुझलियै? जानै छी, डरा चुप, कोइ चलि आयल कुछ मांगे जाय। ए, डेरा छी। अखनी हमर माय गेलै ने तऽ कोइ नहि एतै हमरा अङ्गनामे, कोइ नहि आबै छै। देखियौ, ई यहाँ थोड़ी पर कार क्या भए गेलियै, देखियौ तऽ। है, ओहिना भए जाइ छै, छोड़ू ने। देखियौ, प्यारके मतलब समझल करू, फीलिंग समझल करू, आ बस अयलै आ ओ नहि छै, केला छिललियै, घपा घप खा लेलियै, वएह समझैत रहै छियै। बक, अच्छा, एना थोड़ी मजा आबै नहि छै। देखियौ, हमे तऽ लड़का छियै तऽ बुझबै, अहाँ सिखेबै के प्यार करे लए ने सिखेबै। सिखेबै, अहाँ तऽ सिखबे नहि करै छियै। सिखेबै नीकसँ तब सुनू ने। ने, हँ। छुपि छुपि कऽ कते मिलियै। बात सही कहै छी। हमर माय, अपन माय बापके भेजू ने रिश्ताके लिए तऽ। रुकू ने, मौगी कनिटा टेंशन, तलाक वाला अथी देने छी, खतम होबे दियौ ने, 2-4-5 दिन रुकू ने, कोना बर्दाश्त करू ने, मौगिए ने कपारके जंजाल छै। देखियौ, आब हमरा सब बिल्कुल एतनो टा बर्दाश्त नहि भए सकै बाह, छै, केना बुझलियै? कहि रहियै। ओ कलमुही के छुछुंदरी मुँह वाली के नीक तऽ नहि यऽ देखै लए, कथी लए बियाह करि लेलियै कि रह? माय बाबू करे रहै, करि देलकै, की करतियै ओहि टाइममे, केना होइ रहै, नहि बुझै छियै। हटि जतियै अहाँ तऽ, छोड़ू ओकताले ने। रहै छी। अहाँ टेंशन कथी लए लै छियै? देखियौ, हटि जेतै बहुत हम जल्दी। से सब नहि जानै छियै, ओ हटै नहि हटै, हम बियाह करिके जेबै ने, अपने भागि जेतै रानी। ओ तऽ तैयो ठीक छै, लेकिन तैयो बुझै छियै, हम सोचै छियै भने पहिने साइड भए जेतै ने, अहाँ कोनो दिक्कत या कष्ट तकलीफ नहि हेतै। नहि, हम बुझलियै ने? चाहै छियै अच्छा, बहुत मानि भए गेलै चोरी छुपीके खेल, बुझलियै? ओ तऽ छै। लेकिन हम चाहै छियै आब ने डिक्लियर मिली अच्छा, सबके जान। सुनू ने, 2-4-5 दिन रुकू, ओ कपार पर से हटि जेतै बौजू, हँ। तकर बाद हमे अहाँ रहबै एकदम, कोइ टेंशन नहि रहतै। अखन जानै छियै, करि लेबै, बीचमे आबि कऽ एगो तिनका मारैत रहतै, हेतै तऽ ओकरासँ कुछो नहि, लेकिन तिनका मारतै तऽ नहि नीक लागतै। तिनका मारतै तऽ ओकरासँ हम कम छियै? अहाँ एक बेर अपना घर लए कऽ जाउ ने तऽ देखा दै अहाँ छी। कम नहि छियै, लेकिन एहन मुँह पर, एहन शरीर पर एको रत्ती तिनका कोइ बैंग मारि देलकै तऽ हमरा नीक लागतै? अहाँ बड़ बढ़िआँ छी, हम जानै छी, ओकरासँ कम नहि छियै। तऽ एना करू ने, सुनू ने। हँ। जानू ने, सोना ने, हमर डार्लिंग, अपना आरके की तब करै सोना छियै? डार्लिंग कहै छै तऽ फेर अपना आरके ने हँ। एना करै छियै, अहाँके घर पर नहि रहबै, चलि जेबै बाहर बम्बई। बाहर चलि जेबै? हँ, ओतहि रहबै। बाप रे। बुझलियै? आ सुनू ने, तैयो देखै छियै जे अभी देल छै सब पूजा खतम कए कऽ देखियौ, फ्री भए रहबै ने, मूड फ्री रहतै, बम्बईमे रही, मच्छर कलकत्तामे काटै रही। छै हमरा, सब खून पी जेतै। मच्छर काटै छै, चलू ने घरे, चलू ने। सुनू ने। हँ। देखियौ ने, हमर टांगमे मच्छर काटै छै, कनि नोचि दियौ ने। बाप रे, नोचि दिअ? हँ। मच्छरो मारि दिअ है ने, घुमते एनो मच्छर ये। हँ हँ। रुमालो आर लए कऽ नहि एलियै। भए गेलै, भए गेलै, भए गेलै, जे कहलू से करू बस। मच्छर काटलकै, काटलकै, कोनो एकदम बात। बहुत जल्दी सेटिंग करबै आ मौगी जल्दी भगा रहल छी। ठीक छै, जाउ, आब जाउ, जल्दी चलू। चलि जेबै। हँ। चलू ने, एके बेर तब चलि जेबै। दुए तीन बेर तब चलि जेबै। हम चाहै छियै कि एक बेर अपना आरके जुड़ि जाइए, सब कोइ जानि जाय, बियाह शादी भए जाय, तब आब जते मिलल जुलल भेलै से भेलै। नहि ठीक छै, आब भेलै ने, एहिके बाद नहि एबै। हम वएह कहै खातिर बजैलू रह अरे अहाँके। ठीक छै, आब बजा लेलियै तऽ, जब बजा लेलियै तऽ कना मोन एकटा खुश कऽ चुमा दियौ दै ने। छियै, जाउ। नहि, एगो चुमा से की जाउ, होइ छै? भए गेलै ने। एगो चुमा से की होइ छै आइ काल्हि? तऽ अहाँ लए लियौ, जाउ लियौ। घरे चलू ने। बाप रे, खोखबैले रहै छै। अपना करऽ लगै छै आ भेज देलकै जखन आँय गे सपना, कतऽ छोड़ी छै? कते मजा आबि गेल। खूब मजा आयल। मर लेकिन छोड़ीके आवाज हम सुनि रहल छी। से भेलै, लेकिन जते अहाँ खुशिया रहती। पर कोन खाना बनेलकै हन से कहै छै बहुत मजा आबि गेलै? हँ, आटा बनि गेलै, एहिके बाद हम नहि बसायब। बाकी ई तऽ मरदके आवाज सुनि रहल छी। आब एबै ने कनी लए हमर माय का। कते रसगुल्ला जकाँ गाल छै ने। हँ, तऽ रसगुल्ला लेबै, रसगुल्ला। दाइ गे दाइ, जाहि बातके डर रहै से तऽ भऽ गेलै। ई टुनकी बात जे छै कोदारि लाइ ले कि कोन कोदारि तामि रहल छै आ कोन खेती तामि रहल छै घरमे। आँय गै सपना, बाप रे बाप, हम सोचै नहि छलियै आ एको रत्ती जे छै से लाज लिहाज होइ छै। कथी भेलौ गे? तोरा दिमाग खराब भेलौ हन, लेकिन तोरा तऽ बादमे देखौ रे। अगे अगे, कथी घरमे कथी छै? हम अथी सुनै रहियै, मोबाइल सुनै रहियै, बुझली? तोहर चटक मुँह के उतरी भसका करी गे। ओ टुनकी बाजै छै से कोदारि मांगे लए कि कोदारि के कोन खेत तमै छलै घरमे गे? के? तोरा के? तऽ बादमे के? देखो। उ गेलै तखनिये। फेर तू हमरा लग अथी करबही? हे गे माय, कोइ नहि छै घरमे, हम गाना हे। सुनै रहियै। हे एकटा बात ई कोइ नहि छै। हे गे माय, कोइ नहि छै। हे गे, बाप रे बाप, बाप, की करै छी? की कहि रहल छी जे टुनकी बाटा की तोरा लाज शर्म नहि भेलौ? हे गे, ओकरा किया मार? हम बजै रहियै। हे गे, हम बजै नहि रहियै एकरा गे। कोनो क्या करब से नहि जाय। हे गे, हम बजै नहि रहियै। तू बजेने रही? हँ। किया, ई पहिले कहता। एकरा हम बहुत चाहै छियै, एकरा बिना हम नहि रहबो। कहै छै डूबि कऽ पानि पी तऽ माय बापके जे छै से एकदम अथियो नहि जानी। ई आबै रहो रिश्ता लिए कहै खातिर, एतियो बात करै लए, बुझलियै? लेकिन हम ही मना करने रहियै। एना रिश्ता ओ बियाह करते रहए तू? हाँ। केना के ई बात सोचि रहली? एकर तोरा डर भेलौ जे हमरा एकरा में की खराबी छै? आँय, ई नीक नहि छै देखैमे, लुल्ला छै, नंगरा छै। ठीके तऽ कहैया। हाँ। गे घिनौनी। कते बढ़िआँ छै। तोरा एको रत्ती तोरा एकदम दिमाग अथी भेल छौ? आँय, ई कोनो कुमार लड़का छै, एकरा बियाह शादी सब भेल छै। ओ हम सब जानै छियै। चलि रहल छै, एकरा जे छै से ओहि घरवाली से झंझट चलि रहल एना छै। सुनी ने, हम सब जानै छियै घरवाली से झंझट चलि रहल छै ने, हमरे खातिर ओकरा तलाक दए देलकै। गे मारबो चटक मुँह तऽ। आइ ने काल्हि जे छै घरवाली अइतै एतऽ। अयतै की? ओ घर पर एकरा जिंदगी मे नहि तलाक के बात कहियो ना आबै छै, तलाक भए छै तऽ नहि आबै। तलाक भए जेतै तब कहै नहि छी हेतै। ने, हम खबरदार, विश्वास करू ने। ककरो जे छै से बेटी छै, कोनो जे छै से अहाँ लड़की के अहाँ जिंदगी खराब कऽ कऽ एकरा जे छै से अहाँ बेटी छै, हमरा पसन्द नहि छै। ककरो बेटी भेल की भेल, पसन्द होना चाही ने। माय बाबू जबरदस्ती कर सके हम तू सब अहाँके नहि बेटी प्यार करै छी। मारि के बता। हे, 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 माय, हे, हमरा मारि दे, काटि दे। हे माय, नहीं नहीं मारिए गे। हम बोलते की कहै छै? कि मारि देती, मारि देबी तऽ हम विधवा भए जेबो। गे कुतिया, तोरा बियाह भेलौ जे विधवा भऽ जेबही? आ ई मतलब कि बच्चा हम दिल से, दिमाग से, तन से, मन से सब ओकरा हम पति मानै छियै। आह, एकरा मारि कऽ आ बीचो बीच फाड़ि कऽ नमक के बोरा नहि तऽ नहि। कसि कऽ एकरा गला देबै घरे मे। हमरा मारि दे, ले ले, हम हमरा मारि दे, मारि दे। कलमुही तहिने मारि दे। ए, छोड़े बाबा, हम नहि छी। कथी बात की बात नहीं मारैया, समझाबियौ ने के। आब जे एकरा मारबी ने, हाथ लगेबी ने, तऽ पहिले हमरा मार, नहि तऽ हम दुनू फांसी लटका के मर खबरदार, चल गे तू, चल टुनकी बात, तू घर चल। घर कथी लए जेतै? चल गे एने सुन। पूछै छै ललमुनिया काकी की आ जे छै कतौ देखबो कर। सब पुरखा से ललमुनिया तोरा काकी, भेंट करै छौ। आब कहलहुँ घरमे की? बन्द भेल रह तकर बाद तोरा। है ना, सुनू ने। अरे तोरा लाज शरम नहि होइ छौ? तोहर स्याह सम्हरै नहि छौ? घरे घरे जे छै मुँह मारने की भेलै? हमे कथी खातिर देखै छी आइ आइ जे छै सहीमे के बन्द करै चाय हम एकरा। ना रह ना। के छियै? के छै? देखी तोहर स्याह, देखी पहिले। हमर से हैं? देखी ओने घुरि कऽ, घुरि कऽ देखी खिड़की ना दऽ कऽ। आबू ने, डर एने किया देखी। होइया? आइ तऽ बजर खसुआ के सौंसे ये गाँव के गोरला करके निकलले, अहाँ अहाँ कोन की करैया? सएह पूछी। की करैया अहाँ? आइ हमरा बेटी के साथ केहन खलबार केलकै है, खोलि ले गई। हाँ, देली तू गे? हाँ? राखबी तऽ हमरो बंद कर के राख घरमे। केकर सएह छियै? देखी पहिले छुतहरी। एतऽ कोन चीज करै छै? की कहै छै से पहिले पूछ। तऽ सएह तक सवाल नहि छै। हम अहाँके बेटीसँ बहुत प्रेम करै छी, अहाँके बेटीसँ बहुत प्रेम करै छी। ओकर पैर की पकड़ै छियै? अहाँके लाज नहि भेल सोचियै एकरा चक्करमे, एकरा चक्करमे अहाँ हमरा छोड़ै छियै, एकरा चक्करमे अहाँ हमरा छोड़ै अपने छियै। मस्त तोरा अपने पकड़ो अपने बोल हैं हमरा ये तो अपने मस्त कबार बात के बना लेबो। ठीक हमरा छै। तो कहियो पसंद नहीं छी, कहियो पसंद नहीं रही नहीं है भी तोरा से हमर जिंदगी खराब। जाओ जाओ ओकरे जाओ जाओ। बाप रे बाप, कोन नाटक नहीं। ठीक छै, हमरा सब कुछ हमरा पता लग गेलै हकीकत केकरा मनमे की छै, समझ गेलियै? अहाँके बेटी, अहाँके बेटीके चक्करमे हमर जिंदगी झंड छै, तब ओ मुनसा जे छै ने हमरा छोड़ैके लिए तैयार छै, समझ गेलियै? अहाँके बेटीके, अहाँके अपन बेटीके सम्हारि कऽ राखतियै ने, अहाँके चक्करमे हमर जिंदगी झंड कनिया छै, बुझलियै? अखन तऽ अहाँ सामने में देखलियै हन जे हमर बेटी अहाँके घर गेल हन कि अहाँके से आयल हन घर। हमर तऽ तें हमर एकटा सहिए ने प्रेम करै छै। घर जो मारि कऽ हम रखि दै छै। मारि कऽ कथी रख देबै? एकटा गप कहू ने, हमर सहिए ने प्रेम करै छै कि अहाँके बेटी करैए? हँ, अहाँके बेटी अहाँके जानलक ने? एगो एको गो मौगी एहन रहै छै जे अहाँके सएह के कब्जा में कऽ लै छै, लेकिन अहाँके सएह नहि सम्हरै। एकरा नहि सम्हरलै तब ने बेचारा हमरा ले अयलै। तऽ तू तू के बीच में लबर लबर बोलै छी? बीच में नहि लबर लबर बजै छै। डंटा से हम एहन के मारबै जे बस जे छै से नहि। एना सुनी ने माय गे, देखी हमरा आरके प्यार मोहब्बत करै छियै तऽ हमरा आरके एक जगह रहल दै, ई कथी ले ई मौगी के बात पर आबै छी छुछु? केना नहि एबै? अरे ओ एना बकाला बकज बोल अपन जिंदगी तबाह ए, चुप छै रहो। शुरू करै अहाँ छै। जे छै से ई की कहि रहल छी? एतेक सुन्दर जे छै से भोली भाली एतेक सुन्दर घरवाली के रहिते हुए तू हमरा बेटी के जिंदगी खराब कर छै। आइ हमरा सुन्दर नहि छियौ। केना एकरा बियाह ए, हेतै? सुनू, एकरा सुनू क्या कहै छै, ओ तऽ कते बढ़िआँ छै गे। ओ सुनू मुँह देखै से मत जाओ, ओकर आत्मा अंदर से देखियौ। चुपचाप रहू। बुझलियै ने? चुपचाप एकर नाम जे छै से लेनाइ तू भूल। ना, बेचारी हमरा कते कल कानि रहल छै, ओकर कल्पना तोरा पड़तै। हमरा कुछो नहि पड़तै, उ हमरा तोरा हम जे छै से आब जतेक जल्दी हेतै ओतेक जल्दी केहनो जे छै से भेटतै, तोरा हम मौसाके फोन करै छौ, तोरा मामा आरके फोन करै छौ, तोरा काल्हि नहि बियाह छै करै छौ। जरूरी ई एकरा से करबी बियाह तऽ करबो। ओने ओने बियाह एकरा नहि करी, संग हम जीना बार छै, बार एकरे हाथ संग जोड़ै मरनाइ छी, छै हमरा। पैर पकड़ै छी, हम बियाह करबै एकरे से। हँ, तू हमरा माय। पसंद नहि छौ ओकर। आखिर कारण की छै जे दुनू एते अथी भऽ रहल हे छै? माय, बियाह कर दे ना की हमरा। कारण छै? कारण न सुनी न। बात की छै से जल्दी खोलि कऽ बता, नहि तऽ आइ रंगि देबो बढ़िआँसँ। की छै बोल। देखी एना आबू। हँ कहियौ। कारण तू पूछै छी ने? हँ, खोलि कऽ बता जल्दी। हमरा ने पेटमे बच्चा छै। हमरा बच्चा जे हम एहि अहाँके घाट प्यार पकड़ै छी, हमर जिंदगी नहि बर्बाद करी। अहाँ झूठ बोलै छी, हमर पतिके बच्चा नहि छै, एहन कर्म नहि करि सकै छै। नहीं, हम सच्चे कहै छियै। ललमुनिया काकी, हम अहाँके प्यार पकड़ै छी, हमरा एते बड़का सजा नहि दिअ। कनिया, हमर कृपा करै छै, जतेक एक औरत के दर्द औरत समझै छै, जते अहाँके दर्द होइए ओहिसँ अहाँसँ कए गुना हमरा भऽ रहल यऽ अहाँके देख कऽ। नहि जानि जे छै से कते बड़ा पाप हमर बेटी केलकै। अहाँके तऽ बच्चो नहि यऽ, लेकिन हमरा पेटमे बच्चा छै। अहाँ तऽ अहाँके दोसरो जगह बियाह भए सकै छै, हमर तऽ नहि भए सकै छै, बुझलियै? लेकिन अहाँके ई दर्द पहिले हम कहू, आब जे हमरा अहाँ हम प्यार नहि पकड़ै किछु छियै कहि से ओहि सकै टाइममे तऽ अहाँके घरवलाके अपनाके समझलियै ने, अगर अखनो ललमुनिया काकी, हम अपन घरवलाके बहुत समझेलियै, अहाँके बेटीके पेटमे बच्चा यऽ, हमर बियाहके 3 साल भए गेलै, नहि हमरासँ प्रेम करै छै आओर नहि हमरा बच्चा छै। एकर मतलब छै ओ हमरा नहि पसन्द करै छै, तब ने हमरा नहि छै। से तऽ आब अहाँके घरवला जानत, अहाँके घरके मैटर अहाँ अपना जानू, दोसर के सुलझायत? सब तऽ अपना आगिएमे जरै छै। लेकिन एक बात कान खोलि कऽ सुनि लिअ, अहाँके तऽ बाल बच्चा नहि, अहाँके तऽ दोसर संगियो भेट जायत, कतहु घर बर भेट जायत, लेकिन एहि कलमुहीके हमरा बेटीके पेटमे बच्चा छै, एकरासँ के बियाह हेतै? एकरा जिन्दगीके के हेतै? चलू ठीक छै, अहाँके जे करना है ने करू, कि सोचबै हमर जिंदगी झंड भए गेलै। हमे बस। ओकरा ना पसंद रहियै ने, अहाँ ताहि लए कऽ खुशी हमरा खुशी एहन से सजा जाउ देलकै। आओर जे छै से अपन विवाह कतहु कऽ लिअ, लेकिन हमर बेटीसँ अहाँ बियाह करबै, खुशीसँ रखबै कि एकरे जते अहाँ जे छै से गंजन करबै? नहि, हम खुशी से गंजन क्या फेर करबै? अहाँके पसंद छै ने। कोइ कोइ भेटल तऽ फेर एको छोड़ि कऽ फेर दोसर लग नहि चलि माय, नहि एना छै। नहि करतै। ठीक छै, तऽ ई बात छै, चलू। देखियौ, अहाँके ने 3 साल भए गेल बियाहके, नहि अहाँके पतिके सुख मिलल, नहि अहाँके बाल बच्चाके सुख मिलल। हमरा सब किछु आबि कऽ कहै रहै एक एक, हमरा ओ नहि पसन्द छै, हम ओकरा लए सुतबो नहि करै छियै, जे किछु छी से हमर छी। ठीक छै। तऽ हम ओ तऽ हमरा नहि पसन्द करै छै ने, अहाँ तऽ कमसँ कम एक औरतके दुख बुझतियै ने। हम अहाँके दुख बुझै छी, लेकिन जब ओ मानबे नहि करै रहै, ओ हमरा खातिर जान दै रहै, तऽ हम ओकरा जान दिअ देतै? तऽ एना करू, जते जे छै से तू अथी कही लड़का खोजि कऽ अहाँ बियाह शादी कर लियौ आओर हमरा माफ करि देबै, आब बुझलियै? अहाँके जे छै से कानला आओर रोलासँ किछु नहि होयवला यऽ। आब जे छै से सामनेमे अहाँ रुकू पहिले, जे कनि देख लियौ आगेके जे छै से की रसीला। इधर इधर ई चंगेरा धर। लेकिन बहुत तू जे छै से जुर्म केलही, केकरो जिंदगीमे आबि कऽ जे छै से बर्बाद तू केलही। मैं हमर कोन गलती छै? चल ठीक कर। प्यार करने कोनो पाप छै? कोनो बुरा छै? लिअ, बुरा तऽ नहि छै, लेकिन एना नहि करैके चाही। तऽ जल्दी माला डा, लोक सुनतै तऽ की कहतै? चल, ई राखू। तऽ आब कोइ तरहके नहि छै से आब कानला पिटलासँ नहि, तऽ आरामसँ जाउ, अपना नैहरा जाउ, मायके कहब कि अहाँ जे छै से कतहु बियाह कऽ कऽ घर बसा लिअ गे। जाउ, जे भेलै से भेलै। जब ओकरा मानबे नहि करै छै तऽ हम की कर पाँच सकै बेर छियै? दियौ और अहाँके की सिखबऽ पड़त ले गे गोर लाग झट सना जे छै से आब तू हमरा सामने से निकलि जो हमरा माफ कर दियौ हमरा नहि गोर लागे जो अहाँके जिंदगीमे जे लिखल रहै ओ भेल जो देखियौ ऊपर वाला के किस्मत में रहे हमर दुनू के जिंदगी बान्हल रहे आब के जाने केहन विधाता खेल खेलै छै आब तऽ हम कुछो नहि कहि सकै छी जाओ, हमरा गोर नहि लागे जाओ आब अहाँ खुशी खुशी दुनू जिंदगी बिताउ गऽ आ लेकिन अहूँ